क्यों मिथिलावासी अहाँ सबके प्रणाम अछि और फेर से आबि गेलक नया टॉपिक के साथ। तऽ गाइज हम आबि गेल छी अखन केश छिलबै लए और सोहरिया, और देख सकै सोहरिया में अखन आबि गेल छी और मंदिर के नजारा देख सकै छियै। बहुत नीक सीन आबि रहल अछि। और ई दुर्गा मंदिर भऽ गेल श्री श्री 108 ब्रह्म स्थान सोहरिया, अहाँ सब देख सकै छियै। बहुत नीक ई ब्रह्म स्थान अछि। और हम आबि गेल छियै सैलून में और छोटू के सैलून में। तऽ चलू अहाँ सब ब्लॉग में बनल रहियौ। और आइ हम फेर छिलाब, कियाकि कटिहारी गेल छलहुँ दादी के और अनुका माहौल देख सकै छियै, बहुत नीक अछि अखन। और देखै छियै बहुत ही अच्छा अछि अखन और बहुत नीक लागि रहल अछि। देखियौ मंदिर के नजारा अहाँके देखबै छी, मंदिर के नजारा देख रहल छियै, बहुत सुन्दर लागि रहल अछि। चलू तऽ अहाँ सब ब्लॉग में बनल रहियौ। और नया छी तऽ हमारे चैनल को सब्सक्राइब करू और बेल आइकन को दबाना नहीं भूलना। और अंदर आबि जाइ छी हम, देखै छी और देख सकै छियै। बहुत नीक लागि रहल अछि अखन। और हम अखन छी एक दोकान में और छोटू भाईजी के दोकान में छी और देख सकै छियै चाचा जी एना छिलबै अपन और हमहूँ छिलबै छी। और ई दोस्त आबि गेल अछि और एकर भगिना अछि और एहि दुआरे चलू तऽ हम बैठ रहल छी और देख सकै छी अखन। और छिलाब आब बहुत छोट छोट अखन केस यऽ और 2-3 महीना पहले छिलेने छलहुँ और फेर हमरा छिलबऽ पड़त एहि दुआरे। हाँ यौ छिलू, चलू तऽ हम छिलबै छी अखन और अहाँ सब एहि ब्लॉग में एंजॉय लिअ। देख सकै छियै कि एनाहिते रहऽ दियौ हम सब कि अहाँ सब कमेंट करियौ एहि दुआरे। और देख सकै छियै ई नजारा अहाँके बहुत नीक लागि रहल अछि, खूबसूरत। अहाँ सब करियौ कमेंट और एहिके बाद एगो बढ़िया जगह प्रैंक हेतै। हम टेकला भऽ गेलहुँ और अखन ठंडा के समय छै, कनि ठंडो लागत, छिला लेलहुँ, कतौ लागल नहि ने अछि अखन। ये देखियौ ई टिक्की भऽ गेल हमर। चलू बहुत नीक लागि रहल अछि। और चाचा जी वहाँ पर ओतऽ यऽ, देख सकै छियै चाचो जी छिला लेलक। और क्या रुपया भेल यौ? आय 100 रुपया। चलू 100 रुपया कहै छै यह चेंज। और अखन देख सकै छियै और चौक पर बहुत सुना सुना लागि रहल अछि, केओ नहि अछि एहि चौक पर। चलू और चाचा जी देख सकै छियै पगड़ी बान्हि लेलक और हम जाइ छी और नहाय छी अखन। देख सके हम और चाचा जी दोनों आदमी केश छिला के जा रहल छी। ई जर्नी बहुत नीक देखे में लाग रहल अछि। देख सके केहन सुंदर ई रोड और खेत खलियान। हम सब जाय छी अखन घर और ई भतीजा और चाचा मिलके, चाचा भतीजा मिलके जा रहल छी। ई खुशी अछि कि हम जा रहल छी। बहुत आनंद होइया कि हम टेकला भेलहुँ, गंजा भेलहुँ। और क्या कि अपन मिथिला की परंपरा अछि कि कोई मरे छै तो ओ आदमी 3 दिन के बाद आके ओ टेकला होइ छै तऽ हमहूँ सब अपन परम्परा। आओर देख सकै छियै धूप तऽ बहुत आयल यऽ आओर जाइ छी नहाय लए। आओर बाबा तऽ नहा लेलक आओर भोजन कऽ रहल अछि अखन। तऽ चलू चलै छी, पहिले नहा धोना के रेडी होइ छी तऽ अहाँ सब बना। तऽ गाइज हम नहा के धो के तैयार भऽ गेलहुँ बढ़िआँ जकाँ। आओर देख सकै छियै, आओर देख सकै छी अखन तैयार भऽ गेलहुँ। चलू तऽ आब तेल कुर कनि लऽ लै छी। आ अखन नहेलाके बाद आब तऽ ठण्ड महीना आबि गेलै, एहि दुआरे तेल सब लिअ पड़तै, नहि तऽ फाटि फाटि जाइ छै। अहाँ सब तऽ बुझबे करै छियै, जिनते छी। तऽ चलू आओर खाना पीना हमर भऽ गेल। आओर आइ न्योता आबि गेल, तऽ आइ हमरा गाइज आब तऽ हम टेकला भऽ गेलहुँ। 3 दिन ओतऽ 2 दिन खायब भोज, आओर एहिके बाद एतौ यऽ घरो नग 3 दिन। आओर देख सकै छी गाइज, एहि दुआरे बहुत अखन भोज हमरा आरके चलि रहल है। आओर किएकि हम कैमरोके लाइनमे छी तऽ ओहि सबमे तऽ हेबे करतै कैमरा आरके, तऽ एहि दुआरे। तऽ चलू तैयार भऽ गेलहुँ अखन, आओर अखन जा रहल छी भोज खाय लए। आओर एहि दुआरे तैयारी भऽ के भोज खाय लए जेबै। आँय तऽ इहो सब जायत भोज खाय लए। ठीक आबि रहल छै तऽ एहि दुआरे। आओर देख सकै छी टोपी लऽ लेलहुँ, आओर घरेमे छलै एहि दुआरे तऽ टोपी लगा लेलहुँ अखन। आओर जैकेट सब सेहो लगा लेलहुँ, अखन ठण्ड आबि गेल अछि आओर एहि दुआरे। चलू अहाँ सब ब्लॉगमे बनल रहियौ। अखन हम जायब कनी देरमे, आओर कनी हल्का साँझ हैत ताहिके बाद। चलू अहाँ सब ब्लॉगमे खेला हम आओर चाचा जी तऽ कनी शॉर्टकट हमसब धऽ लेलहुँ रास्ता। आओर देख सकै छी कई दने जा रहल छी अखन, जतय जतय लिअ ओहि दने निकलै छी, किएकि थाल सब बहुत अछि अखन। आओर ओतऽ एकठाम कुत्ता मरि गेल छलै सेहो छलै, एहि दुआरे। आओर जा रहल छी कनि ओहि टोलमे अछि ताहि दुआरे। तऽ चलू चलै छी हम। आओर देख सकैए अन्हारो भऽ गेल, अरे बाप अन्हार थोड़ा भऽ गेल यऽ। आओर किछु कनि मनि देखाइयो नहि दैए, ताहि दुआरे जङ्गल झाड़ बहुत अछि एहि सबमे, तऽ डरो यऽ साँप कीड़ाके। अघोर जङ्गल अछि अखन, देख सकै छियै जङ्गलके हाल देखियौ कते जङ्गल है। आओर हमसब ओना जाइ इधर जाइ छी, का देख सकै छियै। तऽ चलू ओना रेनगुन बजै है, कोइ मरि गेल, मरि गेलै कि यौ? नहि, अरे नेरगुन नहि बजैए। और ये शंभू यादव के बाजि रहल यऽ मैथिली गाना, एहि दुआरे चलू चलै ही। देख सकै छियै हमसब रोपने छलहुँ, आओर ई घेर बेर देने यऽ अखन। आओर आबि गेलहुँ हम अखन, आओर रेडियो बाजि रहल अछि, कॉपीराइट भऽ सकैए एहि दुआरे। आओर देखै छी आदमी सब आयल कि नहि। आओर काफी अखन अन्हार भऽ गेल, लगैए आबि गेल यऽ किछु आदमी सब, ताहि दुआरे चलै छी आओर ओतऽ मिलै छी। बनि रहल यऽ खाना, आओर वहाँ पर अपने टोलके अछि हलुआइ सब, आओर बैठ रहल यऽ तऽ आदमी सब यऽ। आओर हुनका नजारा देख सकै, चावलो यऽ तऽ, आओर चावल अखन चढ़ल अछि अखन। आओर एहि दुआरे चावल अखन चढ़ि गेल यऽ, सारा कुछ भऽ गेल अखन। आओर एहि दुआरे चावल यऽ। तऽ चलू बैठ रहल यऽ सब, आओर अनु बैठ रहल यऽ, आओर हमहूँ आबि गेल छी अखन, एहि दुआरे बैठ रहल छी। सब्जी सब पड़ि रहल यऽ, देख सकै छियै। हम आबि गेलहुँ भोज खाके आओर आबि गेल छी घर पर। अखन देख रहल छी कि हम मच्छरदानी सब लगा लेलहुँ और जाइ छी सुतला और एडिट करैके अछि, एहि दुआरे। तऽ मिलै छै अगिला ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली। और नया छी तऽ चैनल को सब्सक्राइब कऽ लिअ। अगर नीक लागल वीडियो कुछ भी तऽ चैनल को सब्सक्राइब कऽ लिअ। एहि बेटाके अपन मिथिलाके एगो नाम रोशन करियौ। एहि दुआरे हमहूँ इएह मिथिलेमे रहै छी, तऽ अहाँ सब सपोर्ट करियौ आओर लाइक करियौ, कमेंट करियौ, ताकि हमरा हौसला मिलैत रहतै आओर मोटिवेट हमहूँ होइत रहबै। चलू मिलै छी अगिला ब्लॉगमे नया ब्लॉगके साथ। बाय बाय, शुभरात्रि।